Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम दर्शक के आइ हम स्वागत कर रहल छी दिल्ली स्टूडियो से श्याम सुंदर झा। मिथिला टीवी पर आइ जे आयोजित डिबेट छल, ताहि डिबेट के विषय छल जे मिथिला नहीं बल्कि बिहार में पंचायत चुनाव 2026 होमय जा रहल अछि, जाहि में मैथिली भाषा के कतौ स्थान भेटे, भेटे या नहीं भेटे। लोकसभा चुनाव में मैथिली भाषा के उचित स्थान नहीं भेटल, विधानसभा के चुनाव में उचित स्थान नहीं भेटल। अगर कोनो दोसर भाषा के दोसर राज्य से तुलना करब तो यदि तुलना करब तखन पता लागैए जे मैथिली भाषा के उचित स्थान नहीं भेटैए। लेकिन ई कटु सत्य अछि जे मैथिली भाषा अछि, एहिमे कतौ दू मत के दू राय के जगह नहीं अछि। आइ के डिबेट में नहीं बल्कि आब हम देख रहल छी जे मिथिला टीवी पर जे हम सब प्रयास केलहुं हैं और जे हम सब जमीनी हकीकत बता रहल छी और आज दर्शक के हम सामने में समस्या राखि रहल छी। दर्शक से हमर आग्रह है जे समस्या के अपने अनुभव करू और एकरा फील करू, एकरा समझू जे मिथिला टीवी के समस्या की अछि। मिथिला टीवी के समस्या है जे जखन कोनो डिबेट हैत तो ओहिमे सत्ता पक्ष के प्रवक्ता के रहनाइ अनिवार्य है। बिना सत्ता पक्ष के प्रवक्ता के रहने डिबेट असंतुलित डिबेट कहल जा सकैत अछि, अनबैलेंस डिबेट मानल जा सकैत अछि। डिबेट के बैलेंस करबाक लेल सत्ता पक्ष और विपक्ष दोनों के रहनाइ आवश्यक अछि। बिहार विधानसभा चुनाव के बाद में बिहार में जे मतदाता भाजपा के जे मत दिलथि है, एनडीए के जे मत दिलथि है, ओ एनडीए के मनोबल के ओ पंख लगा दिलथि है जे एनडीए आब अंतरिक्ष में ओ उड़ान भरि चुकल अछि जे जनता के कोनो टा परवाह नहीं कर रहल अछि, जनता के समस्या और जनता के सवाल के कतौ स्थान नहीं लऽ रहल अछि, किछु महत्व नहीं दऽ रहल अछि। प्रवक्ता समय दऽ देला के बाद में, पुष्टि कऽ देला के बाद में, फोटो भेज देला के बाद में डिबेट में नहीं आबि रहल छथि, तऽ एहि के लेल चैनल जिम्मेवार नहीं अछि। हम जनता के बताबऽ चाहै छी जे चैनल अपन सबटा काज कऽ देलक, चैनल स्टूडियो के आय के किराया देत। मिथिला टीवी के स्टूडियो ई नहीं अछि, दिल्ली महानगर अछि। दिल्ली महानगर में मिथिला टीवी जे स्टूडियो चलि रहल अछि, आय के किराया दऽ कऽ लऽ रहल अछि। आजुक किराया मिथिला टीवी के देबऽ पड़त, चूँकि किराया लागि चुकल। लेकिन मैथिली भाषा में डिबेट करबा लेल, मैथिली भाषा के हित के लेल, मैथिल के समस्या पर चर्चा करबा के लेल मैथिल तैयार नहीं छथि, जकर प्रमाण आइ हम तेसर दिन दऽ रहल छी। एहिसँ पहिनो हमरा डिबेट कैंसिल करऽ पड़ल छल और आइयो हमरा लगे मजबूरी है जे यदि एकटा डिबेट, एकटा प्रवक्ता नहीं रहते तो हम तीनटा प्रवक्ता के संगे डिबेट कऽ सकै छलहुँ हेँ। लेकिन सत्ता पक्ष के छलथि हेँ डॉक्टर संजीव कुमार झा, जदयू के प्रवक्ता झंझारपुर से, जाय जदयू के प्रवक्ता छलथि हेँ, वो जदयू के प्रवक्ता छलथि हेँ। वही जदयू के नेता कहै छथि जे मैन ऑफ मिथिला छी हम। मैन ऑफ मिथिला कहनिहार के पार्टी के आइ की स्थिति है, मिथिला टीवी पर आइ समक्ष अपने के उदाहरण दऽ रहल छी। के छथि मिथिला के नेता? की मिथिला के नेता के ई स्थिति उचित अछि या ई मैथिली के दुर्दशा अछि? हम एहिसँ पहिलका डिबेट एहि विषय पर राखल छल और कहने छलहुँ कि जे मैथिली आइ एकटा क्रिटिक के विषय बनि चुकल अछि। मिथिला एक क्रिटिक बनि चुकल अछि, जाहि क्रिटिक के क्रिटिसिज्म कयल जा सकैत अछि, ककरो अपमान नहि कयल जा सकैत अछि। लेकिन जे चीज क्रिटिक होइत अछि, चांद के साहित्यकार क्रिटिसिज्म के नहि अछि, चूंकि चांद क्रिटिक अछि। हम मिथिला के चांद कहि रहल छी, हम अपमान नहि कहि रहल छी, मैथिली के हम चांद कहि रहल छी, हम मैथिली के अपमान नहि कऽ रहल छी। लेकिन ई बात कटु सत्य अछि जे मैथिल और मिथिला आइ क्रिटिक अछि, एकर कतौ स्थान लोक नहि दऽ रहल छथि। ई जे केओ कऽ रहल छथि, सब केओ अपना आप के चेहरा देखेबाक लेल या क्षणिक लाभ के लेल या राजनीतिक लाभ के लेल कऽ रहल छथि। हकीकत मैथिली और मिथिला के लेल केओ काज नहि कऽ रहल छथि। आइ हम डिबेट में जे हमर दूटा अतिथि छथि, हम कम समय में एकरा समाप्त करब। आजुक अतिथि हमर उपस्थित छथि आदरणीय गुड्डू शाह, कांग्रेस के छथि, और दोसर प्रवक्ता हमरा लग में छथि महोदया किरण झा, शिक्षिका छथि, अदाकारा छथि और समाज सेविका छथि। यदि मैथिली अगर कतौ से टिकल अछि, एकटा ध्रुव तारा जकाँ अगर आइ बचि गेल अछि, जे चांद छल ओ आइ ध्रुव तारा जकाँ कतौ टिमटिमा कऽ कनी काल भोर और साँझ चमचमा जाइत अछि, तऽ ओ एहने एहनेटा ध्रुव मैथिल के बदौलत अछि जे मैथिल भीरू छथि। धर्म भीरू नहि, मैथिल भीरू छथि। किरण झा और शाह गुड्डू शाह सन से राजनीतिक पार्टी में रहितो मैथिली के लेल काज करबाक लेल तैयार छथि। आजुक विषय छल जे पंचायत चुनाव 2026 में मैथिली भाषा में पंचायत हुए या नहीं हुए। कारण की? एकर कारण कतऽ? एकर कारण छल जे हमरा जखन कलेक्ट्रिएट से कोनो सूचना जारी होइ छै ओ मैथिली में किएक नहि होइत अछि? जखन शपथ ग्रहण होइत अछि तऽ मैथिली में किएक नहि होइत अछि? जखन पर्चा छपैत अछि तऽ मैथिली में किएक नहि होइत अछि? की ई विषय अनुचित अछि? ई सवाल उठेनाइ अनुचित अछि? तऽ हम सबसँ पहिने जानऽ चाहब राजनीतिक पार्टी के प्रवक्ता छथि गुड्डू शाह जी। गुड्डू शाह जी, की होबाक चाही बिहार विधानसभा चुनाव, बिहार के जो पंचायती चुनाव, विधानसभा नहीं पंचायती चुनाव, क्षमा चाहब, पंचायती चुनाव 2026 में जे पंचायत के चुनाव है, तई चुनाव में मैथिली भाषा में मिथिला क्षेत्र में चुनाव हुए तो की हर्ज? एकटा अतिथि हमर आबि चुकल छथि, हुनका हम स्वागत करै छी। बीरबल यादव जी छथि, अपने के बहुत बहुत स्वागत है। गुड्डू शाह जी, माइक ऑन करू, माइक माइक। श्रोता लोगन, सबसे पहले अहाँ के चैनल के माध्यम से श्याम सुंदर झा जी, अपन जते भी श्रोता लोगन छै और यहाँ डिबेट में मौजूद हमर जते भी सहयोगी छै, सबके बहुत बहुत धन्यवाद और आभार इस काम के लिए कि अहाँ एक बार पुनः मौका दिलिए। रहले बात सबसे पहले कि मैथिल भाषा के जे बात अहाँ जे कहलिए एहिमे कोई शक नहीं है कि मैथिल हमर सबके जान छै, हमर सबके पहचान छै, एहिमे कोई शक नहीं है। आइ मिथिला और मैथिल ई कहीं किसी भी परिचय के मोहताज नहीं छै। हम सब कहीं भी जाइ छियै, चाहे वो किसी भी स्तर से लोग हो, चाहे वो हम सब दरभंगा जाओ, पटना जाओ, दिल्ली जाओ, बॉम्बे, अदर पूरा भी इंडिया में कहीं भी जइयो से या अदर कंट्री भी कहि सकै छियै कि जहाँ भी जइयो तऽ हमर सबके पहचान कोई भी अगर पूछे छै कि अहाँ सब कतऽ से बिलोंग करै छियै, अहाँ सब के अथी छियै नहि छियै, तऽ हम सब अपन पहचान जे है मिथिला से ही दै छियै कि हम सब मिथिला के अगर नाम कहीं भी लै छियै तऽ लोग के तुरंत लगै छै कि नहि ई सब मिथिला के वासी छै। मिथिला हमर सबके पहचान एहिमे कोई शक नहि, मिथिला हमर सबके शान छै, हमरा सबके अभिमान भी है कि हम सब मैथिल भाषी छियै, हम सब मिथिला में हमर सबके जे है, हमर सबके जे है मजबूती जे मिथिला से छै, एहिमे कोई शक नहि है। रहले बात कि कोई भी चीज के जे है कथी के आइ जे माहौल भऽ गेल छै, एहिमे कोई शक नहि है कि माने चलू देख सकै छी अहाँ कि किस हालात में मिथिला मिथिला के हमसब जे माहौल बना देल गेलै। यहाँ पर की छै, खासकर आप जेना अहाँ भी चर्चा कर रहलियै कि स्वाभाविक छै कोई भी डिबेट होइ छै तऽ ओहिमे सत्ता पक्ष आ विपक्ष के होना बहुत ही जरूरी छै, क्योंकि वही से पता चलते कि सत्ता पक्ष की व्यू रखे छै आ विपक्ष ओहि के की अथी कर रहल छै। लेकिन जब सत्ता पक्ष खुद जब कोई डिबेट से पीछे हटे लगे छै तऽ कहीं न कहीं ओकरा कुछ दाल में काला रहे छै जे ओ अपने आप के बचावे ला चाहे छै। आइ एहिमे कोई शक नहीं, डिबेट के माध्यम से हम तो कहला चाहे छियै कि ई जते भी छै मिथिला मैथिल के लिए हमरा सबके आपस में जितना कोऑर्डिनेशन होना चाहिए वो कोऑर्डिनेशन नहीं छै। हरेक आदमी अपना सिर्फ चुनाव के वक्त अहाँ देख सकै छियै, चाहे वो लोकसभा चुनाव हो या विधानसभा चुनाव हो, जहाँ भी देख सकै छियै कि जब चुनाव के समय आबै छै तऽ सब मिथिला मैथिल के गुण गाबै छै, सब ओहि के नाम पर वोट लै छै आ सब चीज होय के बाद जब ओ जीत कऽ जाइ छै तऽ फेर ओकरा लए मिथिला मैथिल के कोई अहमियत नहीं रह जाइ छै, फेर उनका लए जे अपन छै जे अपन टारगेट अपन वही होइ छै। तऽ ई चीज सबसे पहले जनता के भी सोचे के चाही कि आइ हमर सबके जे पहचान के जे आइ विगत देखने होबे कि आइ विधानसभा चुनाव में जते भी एमएलसी जीतले है, जे एमएलए जीतले है सब अहाँ सबके सामने में, तऽ एगो दूगो एमएलसी या एमएलए सब वगैरह जे देखने होबे जे अहाँ शपथ ग्रहण जे लेलकै जे खासकर मिथिला में मैथिली में लेलकै है, जाहिमे बहुत एगो खुशी एहि ला हमरा सबके लगल कि हमरा सबके मधुबनी जिला के बिस्फी विधानसभा से जे विधायक जी जे जीतलागा वो अहाँ के मुस्लिम होते हुए भी वो जे है अहाँ मैथिल भाषी में वो शपथ ग्रहण लेलकै, कितना खुशी के बात है। लेकिन यही आई बाकी जे है यहाँ पे पूरा मधुबनी और दरभंगा जिला में जितना भी लगभग 18-19 गो सीट चले सभी एनडीए गठबंधन जीतले, बावजूद उनका सबके रेस्पॉन्स देख लियो कि चुनाव के नाम पर, जबकि 90% वोट हम अहाँ कहि सकै छियै कि मैथिल के वोट जे लगभग 90% अहाँ कहि सकै छियै कि एनडीए गठबंधन के देल गेल है डबल इंजन सरकार के, बावजूद उनका सबके वोट के समय तो सब याद रहे छै, लेकिन वोट जबे खत्म होते फिर उनका लाभ मिथिला की चाहे मैथिली की जे सब गौण हो जाए छै, फिर वो अगला चुनाव के समय ही वैसे खोज खबर होते, ये बहुत ही दुर्भाग्य के बात है। रहले बात की माने पंचायत चुनाव वाला मुद्दा, तो हम तो जरूर चाहबे कि पंचायत चुनाव की छै एक लोकल लोकलिटी चुनाव छै, एहिमे लोकल स्तर पर चुनाव होइ छै, ग्रामीण स्तर पर हरेक वार्ड स्तर पर चुनाव छै, ओहिमे एक दूसरे आदमी से सबसे रिलेटेड होइ छै। विधानसभा चुनाव समय की होइ छै कि ओ मान जे पार्टी लेवल पर चुनाव होइ छै वृहद चुनाव होइ छै, लेकिन पंचायत में हरेक चुनाव, चाहे वो पंचायत समिति हो, वार्ड पार्षद हो, जिला परिषद हो, या जे भी मुखिया के चुनाव हो, तो ओहिमे सब एक दूसरे से रिलेटेड, गाँव से रिलेटेड है। तो हमर तऽ ई जरूर रहते कोशिश कि जे चुनाव होइ छै मैथिल भाषी पर ही होय के चाही, जैसे मिथिला के भी महत्व बढ़ते, मिथिला के भी जे सम्मान बढ़ते, जे सब दिन से आ रहा है, जे इनका स्वाभिमान है वो बरकरार रहते और हरेक जगह कुछ होते। लेकिन सबसे बड़ा बात वो कब होती, जब अहाँ उस हिसाब से इन्वायरमेंट रहते तब होती। जनता सब की जे जे ओकरा यूज करे वाला की छै, चुनाव के नाम पर जहां भी गया जब तक पूछते कि यहाँ मैथिल समाज के ज्यादा आबादी हुए वोट है तो मैथिल समाज के नाम पर उनका गुण गेते ओकर सब चीज कह देते, चुनाव लऽ लेते। लेकिन वही चुनाव ले के बाद जब जीते छै तो फिर मैथिल समाज के प्रति वो एकदम पूरा साइलेंट हो जाए छै, कोई उनका जवाब नहीं रह जाए छै। तो हमरो सबके जागरूकता एहि में भी होना चाहिए कि जो वोटर के पास आई जो मिथिला चुनाव जे है, भाई जो चुनाव होय वाला है, जे पूरा देख सकै छियै पंचायत चुनाव, ओहिमे जरूर जनता सबके होना चाहिए कि जे व्यक्ति हमर मिथिला मैथिल के हमर सबके आगे बात बढ़ेते, उनका मान सम्मान ला जे लड़ाई लड़ते, तो हमहूँ सब उनका ला तत्पर रहबै, तबे जाके हमर सबके जे मैसेज है ई चीज कि नहीं मिथिला मैथिली के पहचान बरकरार रहना चाहिए, तब जे हमर सबके मजबूती जो होते वो देश से लेके आए राज्य स्तर से, राज्य से देश स्तर तक भी पूरा दुनिया में भी मिथिला मैथिल के जे है आई जे मजबूती है वो सब है। आई हरेक जगह देख लीजिए कि जितना भी स्टेट है सब जगह ओकरा अपन क्षेत्रीय भाषा थी, सभी स्टेट में है, जहां भी हो मान के चलू हर इंडिया के कोई भी स्टेट में, लेकिन अपना सबके जे है मिथिला में भी है, हिंदी है, इंग्लिश है, मैथिली छी। हम तो कुछ जे पोर्शन लगभग जे लगभग 15-16 गो जिला छै जे खास कर मिथिलावासी छै, तो हम सब तो ई कोशिश करबै कि आइ जे अष्टम अनुसूची में जब मैथिल के शामिल कयल गेल छै उस चीज के यूज हम सब करू, कम से कम ओकर पहचान होना चाहिए। कहीं भी हमर जेबै तऽ ई नहि होना चाहिए कि हम सब मैथिल के अपने आप के सब महसूस हुए लगै छै। अहाँके हम ई कहि ठीक छै सकै सर। छी कहीं भी हम मैथिल भाषा बोलै छियै तऽ लोग ओहि चीज के यूज ठीक नहि छै। करला चाहै छै, लेकिन हमरा सबके सौभाग्य कि हम सब चाहै छी और अहूँ के चैनल के माध्यम से हम जरूर ई मांग करबै कि मैथिल के लिए हमरा सबके जहां से भी होते तन मन धन से सबको अगर प्रेरणा देबै, मजबूती से अगर एक दूसरे से करबै तो जरूर मैथिल भाषी अपना पुनः पहले के मुकाम पर पहुंचते और मैथिल भाषी में कोई शक नहीं है खूब अपना जगह होते। बशर्ते कि एहिमे जागरूकता चाहिए। खासकर अहाँ के हम और साधुवाद देला जाइ छी कि अहाँ मैथिल के लिए खास के इतना जोर लगाबै छी अपना चैनल के माध्यम से, हरेक डिबेट में हम देखै छी अहाँ मैथिल के लिए करै छी, बावजूद जे है कुछ माने प्रवक्ता के भी देखिए आप जे इंटरेस्ट हो जे कारण से उनका प्रॉब्लम हो नहीं लेला चाहे छै, वो साइड होइ छै। ई बहुत ही दुर्भाग्य के बात, ये नहीं होना चाहिए। हम सब गोटा के चाहबे कि मजबूती से मैथिल के लिए हम सब एक लाइन बनाओ आ जाहिमे अहाँके सहयोग, जब अहाँ एहन जब एक चैनल के माध्यम से एते कहै छी जे पूरा इंडिया में जगह प्रचलन हो रहल छै, तऽ हमरा सबके जरूर एहिमे भाग लेके ओ और मुद्दा बढ़ाबे के चाही कि मैथिल के केना मजबूती मिले, मैथिल समाज केना आगे बढ़े। ई चीज के लिए हम जरूर अहाँके चैनल से मांग के माध्यम से मांग करै छी, ठीक जरूर छै। होना भी चाहिए। ठीक छै, ठीक छै सर, ठीक छै सर, बहुत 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 नीक बात। लेकिन मिथिला टीवी के यदि उपसंपादक और संपादक के यदि हम बात करी तो पूरा जीवन एकटा भारत नहीं बल्कि विदेश स्तर तक के पत्रकारिता में बीत चुकल और लास्ट के समय में आबि के याद आयल कि जे मैथिली एकटा हमर अंग है और मिथिला के लेल हम सब किछु करी, तो किछु समय मिथिलांचल के लेल देबऽ के लेल यदि समय निकालल गेल तऽ प्रयास कयल गेल और ई प्रयास एकटा एहि तरह के प्रयास के लऽ कऽ कयल गेल जे इंटरनेशनल लेवल तरह के जे एकटा राष्ट्रीय स्तर तरह के प्रवक्ता के ओ एटमोस्फेयर भेटै कि हम एकटा राष्ट्रीय चैनल पर छी और हम ओहि तरह के बात करी और सब राखी। लेकिन कतौ ने कतौ जे कोनो दिक्कत है, जे कोनो बात है, ई हम मीडिया के ई काज नहीं है जे कोनो क्षेत्र के कोनो भाषा के हम बुराई करी, नहीं हमारा काज नहीं। हमर काज है हम तब रोजगार अब परक व्यक्ति छी, हम सब रोजगार तलाश करैत रहै छी कतऽ रोजगार भेटत, कतऽ की करब, केना करब, केना बिजनेस करब, ताहिके मे लेलहुँ, मिथिला के लेलहुँ, नहि भेटत तऽ हम सब कतौ कतौ ने कतौ ओ पानि छै, पानि कोनो दोसर खेत में बहि जेतै, ताहिके लेल कोनो बात नहि छै। चलू दोसर प्रवक्ता लगमे हम चलै छी, हुनका से अपन विचार के हम जानऽ चाहब कि जे एहि बेर ओ बहुत ई एकटा नॉर्मल विषय मैथिल बुझि लेत अलग बात छै, लेकिन हम एक बेर स्मरण करा दी जे हमसब हुकुमदेव बाबू के इंटरव्यू लैत रही तऽ हुकुमदेव बाबू संगे सवाल राखल गेल रहै कि जे अहाँ एहन पैघ व्यक्तित्व बिहार में नहीं है, हुकुमदेव बाबू सन के पैघ व्यक्तित्व बिहार में नहीं है, एकोटा नेता नहीं है, लेकिन की कारण है जे जतऽ से हुकुमदेव बाबू बिलोंग करै छथि ओ सब सब पछड़ल है। तो कहलथि कि जे एहिके लेल और एकेटा जिम्मे एकेटा कारण है कि जे यदि मैथिली और मिथिला के लेल अगर आवाज उठबैया लोग तो जंतर मंतर पर आवाज उठबैया और गाम में नहीं उठबैया। यदि मिथिला मैथिली के अगर हित चाहैया तो ओ सबसे पहले पंचायत से शुरू करे, जहिया पंचायत में एकर स्थान भेट जायत, जिला में स्थान भेट जायत, तऽ राज्य में भेट जायत, जहिया राज्य में भेट जायत तऽ केंद्र तऽ अपने आप दऽ देत, स्वतः भेट जायत। ई हुनकर कहब अछि। और कते तक सत्य भेटल से हमसब जखन यात्रा पर आए, हमसब कम से कम 6 साल सफर केलहुं हैं। हुनकर कहला के बाद में 6 साल सफर केला के बाद आइ हमसब देख रहल छी जे हुकुमदेव बाबू कतौ ने कतौ सत्य बात करने छलाह जे कतौ ने कतौ मैथिल में चूक अछि, किछु ने किछु कारण छै। ओ अंतिम सेंटेंस में कहने छलाह जे कतौ ने कतौ मिथिला के संग एकटा चूक भऽ रहल अछि, एहि चूक, और ओ चूक के खोज केने छी तऽ ओ खोज हमरो सबके भेटल अछि जे मिथिला के अभिशाप भेटल अछि, और ओ अभिशाप आइ तक सत्य अछि। गृहे शूरा रणे भृता परस्पर विदेशम मिथिलायाम यूयम भविष्यम। मिथिला के ई श्राप भेटल अछि। सब प्रांत, जतेक प्रांत छल द्वापर और त्रेता युग में अभिशापित, सब प्रांत के युवा वर्ग अपना माथ के कलंक के टीका के मिटा लेलक अपना मेहनत के बदौलत, लेकिन मिथिलांचल के युवा वर्ग अपन माथ के कलंक के टीका नहीं मिटा सकल। गृहे शूरा, घर में हर मैथिल कहत जे हम सबसँ पैघ छी, हम शूरवीर छी, हम किछुटा काज कऽ सकै छी। रणे भृता, जखन परस्पर के बात, जखन अवसर के बात आयत, जखन समय के बात आयत, तऽ ओ रण सब छोड़ि कऽ भागि जायत। परस्पर विदेशम, एक दोसर के टांग घिचत। मिथिलायाम यूयम भविष्यम, ई मिथिला के भविष्य है। और ई मिथिला के श्राप आई करोड़ों वर्ष के बाद, हजारों वर्ष के बाद, लाखों वर्ष के बाद आइयो जीवित अछि। मिथिला और मैथिल कहि देत कि हम बड पैघ विद्वान छी, बहुत पैघ साहित्यकार छी, लेकिन ओ मैथिल आइ तक नहीं खोजि सकला जे जनक के ससुर के छल, जानकी के विवाह भेल छल तऽ जनको के ससुर ओहिठाम रहथि के छल। विद्यापति बड पैघ कवि छलाह, विद्यापति ब्रज के लिखने छथि, भने ही विद्यापति गावल ब्रज के नारी कहने छथि, मिथिला के नारी के नहीं कहने छथि। कतौ ने कतौ मिथिला के संगे चूक भऽ रहल अइ, ओ चूक आइयो देखाई दऽ रहल अइ। मिथिला मिथिला खुलेआम कहि रहल अइ जे कतौ ने कतौ चूक अछि। आइ भाजपा के और एनडीए के प्रवक्ता किएक भागि रहल छथि, सवाल किएक नहि सामना करै छथि? सवाल के सामना करऽ पड़तनि, जाहि रूप में करता, मैथिली रूप, मैथिली भाषा में नहीं करब, हम हिंदी भाषा में पूछब। सवाल पूछने रही तऽ ओहिठमन के जनता मैथिल जे हुनकर समर्थक रहे ओ हमरा सब पर अटैक करऽ के लेल तैयार भऽ गेल जे अहाँ हमरा नेता से सवाल किया पूछ रहल छी, किएक नहि पूछू, सवाल के पूछने रही। सवाल पूछने रही जे मिथिला में एकटा एहन शंकराचार्य जे भारत के 4टा मठ पर आइयो एकटा मठ पर बैसल अइ, लेकिन राजनीति में किएक अहाँ सबके चूक भऽ रहल अइ, राजनीति में अहाँ सब किएक नहि एकटा मठ लऽ कऽ बैसै छी? तऽ कहलथि ई सवाल किएक पूछि रहल छी, ई हमरा नेता के अपमान कऽ रहल छी। हम सब नेता के अपमान नहि कऽ रहल छी, हम मिथिला के मैथिल के भावना के सवाल पूछि रहल छी। कतौ ने कतौ मैथिल में कमी अइ। वो कोनो जाति के सवाल नहीं है, वो कोनो वर्ग के सवाल नहीं है, वो कोनो श्रेणी के सवाल नहीं है, कोनो अमीर गरीब के सवाल नहीं है। एहिमे सब शामिल छी, एहिमे तमाम मैथिल शामिल छी, महिला शामिल छी, महिला सेहो एहिमे शामिल छी। गीतकार के 2 लाख 2 करोड़ व्यूअर अछि। गीत गाबऽ वाली के आर कॉमेडियन करऽ वाली के आर गीत गाबऽ वाली के सोशल मीडिया में 2-2 करोड़ चश्मा लगा कऽ लिपस्टिक लगा कऽ जे करै छथि तिनका संग में छनि। आइ ओ मैथिली के लेल किएक नहि आवाज उठबै छथि? की हुनकर जिम्मेवारी नहि छनि? अहाँ केवल रोजगार लेबऽ चाहै छी, रोजगार लेबऽ के लेल तऽ मिथिला टीवी कहि रहल अछि खुलेआम जे हम व्यापारी छी, हम मिथिला के संस्था नहीं चला रहल छी, हम मिथिला के सेवा नहीं कर रहल छी, हम व्यापार कर रहल छी, हम व्यापार करब। अगर अहाँके इच्छा अइ तऽ अहाँ हमरा अवसर दिअ, नहीं देब तऽ अडानी सन के लोक कतहु जा सकै छै। दोसर प्रवक्ता में लगमे छथि महोदया किरण झा। किरण जी, बहुत कम समय में हम सबके समाप्त करब, लेलहुँ परमिशन जे हमरा सबके समय तऽ अइ, लेकिन प्रवक्ता नहीं छथि तऽ कोनो बात नहीं छै, सबटा काज हमही कऽ दै छी। किरण जी, की लागि रहल अइ बिहार के जे पंचायती चुनाव में मैथिली भाषा के उचित स्थान भेटे या नहीं भेटे? किरण जी माइक ऑन करू। और यहाँ Kiran ji, Kiran ji mic, mic. Mic के सिंबल छै तकरा ओकरा कट जका हेतौ। हेलो, हेलो, अब बुझाइया? हाँ, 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 ओके, ओके। अच्छा, हम ई कहऽ चाहि रहल छी आब जी। जे पता नहीं वीडियो केना गायब भऽ गेलै। एनीवेज, हमर आवाज आबि रहल अछि? देखो वीडियो क्या आवाज है, आवाज आबि रहल है। हँ, ठीक। ठीक छै। चलू। ठीक छै। हम तऽ एहिसँ पहिले अहाँके डिबेट मे बहुत सारा बात सुनने छियै, कहनहियो छी जे जी जी आइ के जे स्थिति अहाँ जे अपना एना संयोजन कऽ रहल छी, पाइ खर्चा कऽ रहल छी, जे तऽ ई मिथिला मैथिली लए कऽ रहल छी, लेकिन जे सब पार्टिसिपेंट छथि ओ सब कते जागरूक छथि से देख रहल छी। तऽ इएह जागरूकता मैथिलियो भाषा के प्रति ओ सब देखबै छथि, तें मैथिली के आइ ई अवस्था छै। हमरा सबके मने मैथिल भऽ कऽ मैथिली मे कहै छी, आ ई कहऽ पड़ि रहल अइ जे मैथिली के अष्टम सूची मे भाग मने अष्टम सूची मे स्थान भेटलै, मुदा हमसब जे छै से तैयो जे छै से ओहिके कोनो लाभ नहि लऽ रहल छी। आ इहो बात सही छै जे नेता तऽ ठीक छै, नेता अपन काज करै छथिन, सब किछो छै, लेकिन जब तक जन आंदोलन नहि हेतै, जब तक मतलब प्राइमरी सेक्शन में या सेकेंडरी सेक्शन में मैथिली मिथिला नहि पढ़ायल जेतै, तब तक जे छै से मैथिली भाषा में अहाँ प्लकार्ड कहियौ या अहाँ पोस्टर कहियौ, एहि सब में बहुत ज्यादा अहाँके अथी नहि हेत, कियाकि ओहो हमसब हिन्दी भाषा वाला जे अ अक्षर है ओहि अक्षर में लिखै छी मैथिली। मैथिली के जी जे जी अपन लिपि छै ओकर ओकर ओहि लिपि के जे छै से हम तऽ इएह कहब जे मैथिल साहित्यकार जे सब पैघ पैघ साहित्यकार सब छथि ओ सब मैथिली के लिपि के खा कऽ बैसल छथि। अगर आइ बिल्कुल तक अगर अगर ओ मैथिली लिपि के उपयोग केने रहितै तऽ जेना बंगला भाषा में बंगला साहित्य छै तेनाही मैथिली में भाषा में मैथिली साहित्य रहितै, लेकिन मैथिली बिल्कुल साहित्यकार हम मैथिल हम अहाँके मने हमहूँ कलकत्ता मे रहल छी, पढ़ल छी, मुदा हमरा सबके घर मे हमरा सबके अथी मे हमसब सब केओ मैथिली व्यवहार करै छी बोलचाल मे, लेकिन हमसब जहन दरभंगा जाइ छी तऽ हमर सबके वेशभूषा देख कऽ ओतऽ के रिक्शा वाला ऑटो वाला जे आइये मैडम आइये मैडम हँ करै छै। बिल्कुल बिल्कुल, हँ यह गप सत्य। आज हम सब जहन मैथिली मे बजै छी तऽ हमरा सब दिस ताकि कऽ ओ लेकिन हिन्दी मे मने जवाब दैत अइ, आ ई बुझबऽ चाहै छै जे अहाँ अहाँ भले पढ़ल लिखल छी, अहाँ अथी छी, लेकिन हमहूँ सब कम नहि छी, हमहूँ सब हिन्दी कम बाजै नहि छी। छी। बिल्कुल तऽ बिल्कुल तऽ मैथिली भाषा के एहि जगह पर जे छै व्यवहार करऽ पड़तै। मैथिली के अगर हमसब कहबै तऽ हमसब मैथिली भऽ कऽ अगर हमसब भोजपुरी के अगर हम स्थान देबै तऽ मैथिली तऽ भोजपुरी वाला के तऽ हम स्थान देलियै है ने। देलियै भोजपुरी देलियै वाला तऽ भोजपुरी वाला मंगलक हमरा सबसँ स्थान और हमसब दऽ देलियै, आ दऽ नहि देलियै, देलियै हमसब ओकरा आगुओ बढ़ा रहल छियै। बिल्कुल बढ़बै छी, अखनो बढ़बै छी। मिथिला मिथिला साहित्य अकादमी के अवस्था जे जे छै से देखिए रहल छै, आ लेकिन ओहिमे हमसब मिथिला भोजपुरी अकादमी कहऽ मे हमसब गर्व महसूस करै छलियै। किया गर्व केलहुँ, भोजपुरी गर्व किया गर्व किया किया गर्व महसूस के किया भोजपुरी के हम मिथिला मे स्थान देबै? मिथिला हमर ई हमर बहुत पुरान भाषा है। हँ, आ हम एहि मिथिला भाषा के बाद बंगला भाषा आयल है। बंगला साहित्य 2000 साल पुरान नहीं है, लेकिन मिथिला साम्राज्य जे छै 2000 साल पुरान हम कहि सकै छी, गर्व से कहि सकै छी। लेकिन आइ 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 हमसब बंगाल मे रहै छी, लेकिन सब पैम्पलेट कहियौ, भाषण कहियौ, जे कहियौ, शिक्षा कहियौ, बंगला मे भऽ रहल छै। तऽ जब तक ई स्थान मैथिली के नहि भेटतै, जब तक जन आंदोलन नहि हेतै, नेता सब कतबो किछु कोशिश करथिन, लेकिन अगर जन आंदोलन ओ सब नहि देखथिन तऽ ओ सब पाछू हटि जेथिन, इहो जानल बात है। तऽ कोनो जगह जे अगर बिना आंदोलन के जे छै से कोनो अधिकार नहि भेटै छै। ई एकटा अपना समय एगो साहित्यकार छल छल मने छलखिन जे सीताराम जी, ओ कहने छथिन अच सलाइ में आगि बरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कतौ की बिना झगड़ने। तऽ बिना झगड़ने आब मिथिला मैथिली में हमसब कतबो डिबेट कऽ ली, कतबो हमसब भाषण दऽ ली, कतबो हमसब एगो चिट्ठी लिख ली, तऽ हमर एगो चिट्ठी जे हम देते ओ पोस्ट से कहाँ पहुँचते नहि पहुँचते नहि पता, लेकिन जखन जन आंदोलन जे छै जनता मंत्र में 15 आदमी बैस कऽ जे हम मिथिला मैथिली करबै तऽ ओ मैथिली के बीच में हेतै, जे फलना बाबू छलखिन आ चिलना बाबू छलखिन। लेकिन जब तक मिथिला में अहाँके दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, भागलपुर, झंझारपुर, जतबो हमसब कहै छी बज्जिका, अंगिका, जब तक सबके मिल कऽ एगो आंदोलन नहि करबै तब तक मिथिला भाषा, मिथिलाक्षर के जे छै स्थान एहने रहतै। आ कते जागरूक हमसब छी से तऽ अहूँ देख रहल छी, 4 गो लोक ओहिमे से 2 गो गायबे भऽ जाइ छै, टाइम पर नहि अबै छै। ई एना मे की होइ छै जे अहाँके अपने मने अहाँके अहींके जे छै से अहाँके की कहबै जे अहाँ जे साहस केलहुँ हेँ मिथिला मैथिलीके लऽ कऽ आगू बढ़ऽके। हालांकि हम अहाँके चैनलसँ झगड़ो केलहुँ जे हम मिथिलामे अगर नहि मैथिलीमे नहि हेतै हिन्दीमे हम कोनो बहसमे भाग नहि लेब, हमहूँ कहने छी ई बात। लेकिन आइ के अवस्था देख कऽ हमरा अहाँके ऊपर बना बुझू जे हमरा एना गर्वो भऽ रहल अछि जे अहाँ ई अथी उठेलहुँ, ई धनुक उठेलहुँ, ई धनुक अहाँ सीता वाला धनुक उठा लेने छी जे एकरा फेरसँ ओकरा उठबऽ के साहस बहुत कम लोग कऽ रहल अइ। तऽ हम अहाँके साधुवाद देब आर हम अपन वक्तव्य एहिसँ समाप्त करब जे सचमुच मे नहि मने अपना मे मैथिली मे मने मैथिल व्यक्ति व्यक्ति मे मैथिली के प्रति जे छै से गर्व के भाव नहि छै। गर्व के जब तक हमसब अपना भाषा पर अपना संस्कृति पर जब तक हमसब गर्व नहि करब, ओकरा लेल हमसब जब तक लड़ब नहि ताबे तक जे छै से मिथिला मैथिली एनाही हमसब इएह गीत गाबैत रहब जे मिथिला के आगू बढ़ाउ, मैथिल के आगू बढ़ाउ, इएह करैत रहब। धन्यवाद। ठीक ठीक छै बीरबल सर, समय हमरा लग बहुत है लेकिन हम समय के प्रयोग बहुत कम से कम करऽ चाहब जे एकरा जखन पब्लिक के लग में जाए तऽ पब्लिक के उबन नहीं होए और वो स्वाइप कऽ हटा नहीं दे, तैं कम से कम समय में अपन बात कहि कऽ एकरा समाप्त करू। चूँकि स्थिति भऽ गेल जे सत्ता पक्ष के प्रवक्ता उपस्थित नहीं भऽ सकला, हमसब तऽ थर्ड डिबेट के केलहुँ। जी बहुत बहुत आभार अपने मिथिला टीवी चैनल के सब जे स्टाफ छथि, संपादक सह संपादक जतेक छथि, संगे जे हमर सहयोगी सब छथि हुनको नमस्कार करै छियनि और दर्शक दीर्घा जतेक जुड़ल छथि हुनका नमस्कार करै छियनि। अपने के प्रश्न हम बुझलहुँ आ ओहिके हम व्यथित हम सेहो छी जे आइ अपने कहलहुँ सत्ता पक्ष के, सत्ता पक्ष एक्चुअली चोरी कर कऽ सत्ता में एलथि है, ताहि दुआरे हुनका सामने आबऽ में गुरेज छनि। और भाषा के लेल हम हिनका किरण जी के बात की सब जे मिथिला के खाय वाला लोग छथि, मैथिले समाज के लोग छथि, यदि देखबै पहिलो बात छै ने, आइयो कहि रहल छी जे गाँव घर में जे कनि कनि धियो पुता में जे तामसी वाला रूप भऽ जाइ छै, गलपोल बात भऽ जाइ छै तऽ हिंदी बात भऽ जाइ छै, मैथिली तो तुमको ये कर देगा, हम तुम क्या तुमको देख लेगा, तुम क्या करती है, तुम क्या करते हो, ये आबऽ जाइ छै। एहि मिथ्या के जनक सूत्रधार के तो सूत्रधार वो लोग छथि जे पढ़ल लिखल समाज के या बुद्धिजीवी समाज के छथि या बौद्धिक लोग समाज के छथि। देखियौ जे बौद्धिक लोग समाज के छथि, बुद्धिजीवी समाज के छथि, पढ़ल लिखल समाज के छथि, मिथिला मैथिली के खाय वाला इएह छथि। आ हिनका जे सह देने छनि, ई सब जे सह देलखिन ओहिठाम के क्षेत्रीय नेता के सह देलखिन, जे समाज लेवल छथि, पंचायत लेवल पर छथि या ब्लॉक लेवल पर छथि या जिला स्तर पर छथि। अपने बड़ा नीक चर्चा केलहुँ हेँ हुकुमदेव बाबू, हुकुमदेव बाबू के जते अहाँ बात केलियै, हुकुमदेव बाबू के दोसर एकटा उपनाम गिरगिट सेहो छनि भेटल, अपने के बुझल हैत, बढ़िया से बुझल हैत, कारण जे ओ कोनो एहन दल नहि देने छथि, छोड़ने छथिन जाहिमे ओ नहि गेल छथि। हुनकर 90-92 के दशक में हिनकर सूर्य स्कूल पर प्रोग्राम रहनि, ओ एकटा जनता दल में ओहि समय में रहथिन और जनता दल के पार्टी में रहितो छथि, बिस्फी से कोई निर्दलीय ताला चाबी के रहथिन के नहि, आरजेडी वही समय जनता पार्टी जनता दल से खड़ा रहथिन मधुबनी में, हुनकर खिलाफ चल गेल रहथिन, राजकुमार महासेठ निर्दलीय खड़ा रहथिन भेल, हुनकर समर्थन केने रहथिन। तऽ आइयो हुनकर बात गाँव में एकटा मुहावरा छै मैथिली में जे तोहर बात बिलाइयक पात, तो हुकुमदेव जी के बात के मिथिला मैथिली में या राजनीतिक में अतबे मान्यता छै, इससे बेसी नहि छै। हुनका जब वो अपना कुर्सी के लेल कतौ चलि गेल होय, कोनो नवाजल गेलथि हेँ, लेकिन बात नवाज गेल हमहूँ लऽ सकै छी। एकटा बिलाइयो जे छै, खरगोशो जे छै राजा बनि जाइ छै, गधो राजा बनि जाइ छै, राजा बननाइ कोनो बड़का बात नहि छै, लेकिन अपना बात पर कायम रहि कऽ बेशक तंत्र से किया नहि रहऽ पड़े, वो नहि छै मिथिला मैथिली में छै, नहि साहित्यकार बचल छै। हम अहाँके धन्यवाद देबऽ चाहै छी, जहाँ एहि विषम परिस्थिति में धारा के विपरीत अहाँ एकटा अपन मैथिली भाषा के चुनलहुँ है, आ मैथिली भाषा के खाय वाला जते कांग्रेस है, बेशक मुल्ला जगन्नाथ मिश्रा जी के कहल गेलनि जे मुल्ला मिश्रा कहल गेलनि, लेकिन मैथिली स्थापित कऽ के गेला जे करऽ पड़लै, कम से कम एकटा रास्ता दऽ देने रहथिन जे मैथिलियो आगाँ बढ़े, हुनका जे टैग कयल गेलै। लेकिन मिथिला, लेकिन जे सत्ता पक्ष में पिछला 20 साल से छथि वो मिथिला मैथिली के धो पोछि कऽ खा गेला। एहिमे सबसँ पहिने एकटा मिथिला मैथिली मे एकटा ई रहबाक चाही जे भाई जे नियमित जे क्षेत्रीय प्रचार है पंचायती चुनाव में वो मैथिलीए टा में है। एहि के लेल घोषणा के करते? तऽ आधिकारिक सूचना ने अहाँ लगे अकर अधिकार अहाँ दऽ सकै छी निर्देश ने हमरा लगे, ई सरकार में छै। और सरकारे जहन एकर आधिकारिक सूचना नहि निकालते तऽ फेर स्वतंत्र छै सब, अहूँ स्वतंत्र छी, हमहूँ स्वतंत्र छी। रिक्शा चालक के मजबूरी छै जे रिक्शा चालक ओ बजै छै मैथिली में, ओकर हिंदी में बजै छै, ओकर मजबूरी छै जे गाँव घर के जे छाड़ा सब जाइ छै आ होटल में पोछा झाड़ू करै छै, पप्पू में काम करै छै, ओ मैथिली बजिते नहि छै। ओ जाइ छै और जींस पैंट टी शर्ट पहिर कऽ हिंदीए में बात करऽ लगै छै। बेचारा के हिंदी बाजऽ नहि अबै छै तऽ टूटल फूटल काहे कह कऽ कहो बजऽ लगै छै। तखन जे पढ़ल लिखल लोक जाइ छथिन तऽ कहै छथिन हम मूर्ख आदमी, ई झाड़ू पोछा करऽ वाला एते के हिंदी बजैया हमरा लग, तऽ पढ़ल लिखल लग यदि हम मैथिली बजबै तऽ हमरा शायद फुटेज नहि भेटत, ओ रिस्पॉन्स नहि भेटत। ताहि दुआरे हुनका लोग रिक्शा चलबऽ वाला लोग मजबूरी में जे हम बजबै तऽ बुझतै जे हमर बात हमरा ई सम्मान दैया, नहि तऽ बुझै छथिन जे रिक्शा चलबऽ वाला जे हम मैथिली बजबै तऽ सामने वाला पढ़ल लिखल छथिन, ई सब बाहर से एलथि है तऽ हमरा ई अपमान करैया, ताहि दुआरे हुनका से मजबूरी छनि, कारण हुनको पेट पोस पालक छनि। मेन दोषी वएह छथि जे पढ़ल लिखल समाज छै। पढ़ल लिखल समाज पर जब तक एकटा मुस्लिम होइ छै शरिया कानून की कानून तेहन कानून नहि समाज द्वारा लायल जेतै, गाँव के प्रधान द्वारा नहि लायल जेतै, जे अथी छथिन या सरकार द्वारा नहि लायल जेतै, अगर अध्यादेश नहि पारित कयल तब तक सक्षम नहि छै। बहुत पढ़ल लिखल लोक के हम काल्हिो कहलहुँ हेँ जे मैथिली कवि दलाल टाइप के छथि, जतेक छथि 100 में 110% दलाली करै छथि। मैथिली के देवनागरी लिपि नहि करबाक चाही, कैथी लिपि अहाँ खा गेलियै, मैथिली के शुद्ध रूप तऽ कैथी कहबाक छै, ओकरे अहाँ खा गेलियै तऽ बचल कहाँ के मन। जे पढ़ल लिखल लोक छनि हुनका सबके हेबाक चाही। और इहो हेबाक चाही, राजनीति एकटा एहन क्षेत्र छै जाहिमे समाज सेवा करऽ के लेल पढ़ल लिखल लोक के जरूरत नहि छै। पढ़ल लिखल लोक जतेक रहै छै ओतेक स्वार्थी भऽ जाइ छै। आइ हम अहाँके चैनल के माध्यम से स्पष्ट रूप से कहल जाइ छै। समाजो में देखियौ जे 5वीं 7वीं 10वीं पढ़ल छै आ समाज के बढ़िया बढ़िया आदमी के जाके ब्लॉक में चूना लगा दै छै, थाना में चूना लगा दै छै। ई परंपरा के जे स्टार्टिंग केने छै ओकरो समाप्त करऽ पड़तै। जे नीतीश बाबू छथिन, नीतीश बाबू के ई अध्यादेश लागू करऽ पड़तै जे मिथिला में मैथिली। और एकटा जे अहाँ विनय बिहारी जे कहलखिन है जे मैथिली एकटा गेंद छै और भोजपुरी एकटा बड़का फुटबॉल छै, अहाँके चैनल के माध्यम से हुनका हम 24/7 चुनौती दै छियै। हम ई मैथिली ठाकुर के चुनौती दै छियनि, विकास झा के चुनौती दै छियनि, ई जे मैथिली वाला दुनू छथि और भोजपुरी गायक छथि, जतऽ जेना कहता हम हुनका से डिबेट करऽ लेल तैयार छियनि जे मैथिली के यदि ओते बड़का चैनल ओ कऽ रहल छै, कोन जे पी यादव वाला शो में जाकऽ कहि रहल छै, तऽ आई मैथिली ठाकुर और विकास झा जे मिथिला मैथिली के नाम से चमकल है, मैथिली ठाकुर जीत के लिए है, अपना नाम से नहीं, अपना टैग से नहीं, मैथिली के नाम से जीत के लिए, मिथिला मैथिली गाना गागा के होते तक अपन ख्यात प्राप्त के लिए हुनकर की सरकार के लग अपन प्रस्ताव राखऽ के नहीं बात छै जे की कमी छनि, की मुसीबत छनि, की लाचारी छनि जे अपन बात नहि राखि सकै छथिन। हुनका सबके चाहिए मिथिला मैथिली के बात राखऽ लेल। ओहि विनय बिहारी के हम कहब जतऽ अहाँके जे एकटा भोजपुरी जे छै बिहार के 5 से 7 टा जिला में बाजल जाइ छै, बाद बाकी शेष में तऽ मैथिली बाजल जाइ छै। और मैथिली बाजऽ वाला लोक के बेवकूफ बुझै छै दिल्ली में, के बेवकूफ बनेने छथिन जे मिथिला के बड़का बड़का लोग IAS IPS सब आबि कऽ एहिठाम सेटल केने छथि अपना आपके। और कांग्रेसो ओतबे छथि, हम आरजेडी के नहि कहब एहि दुआरे जे ओ तऽ नॉन मैथिल पार्टी छै, नीतीश जी के कहि सकै छै ओ मिथिला समाज के अंग छै, लेकिन लालू के पार्टी मिथिला समाज के अंग नहि छै, तऽ ओकरा कहनाइ दीवार में टक्कर मारनाइ। नीतीश जी पर अहाँ नकल कहि सकै छी। जतेक सांसद सांसद के खिलाफ करू, मैथिली बाजू, हमसब निकालने रहियै मैथिली बाजू नहीं तऽ भागू, तऽ बहुते नेता 2014 में मैथिली में भाषण देनाइ शुरू केलखिन मिथिला में जाकऽ। मिथिला से हमरा सबके पहिल बेर निकालने छी मैथिली बाजू नहीं तऽ भागू, जकर शुरुआत हमसब झंझारपुर से केने रहौं। तऽ बहुते एहन चीज छै जे हेबाक चाही, लेकिन मैथिलीए टा मे हेबाक चाही, एहिके हम पक्षधर छी। एहिके लेल जे करऽ पड़े जेना करऽ पड़े ई हेबाक चाही, मैथिली बाजू नहीं तऽ वोट नहि देब, वोट तखने देब जखन अहाँ मैथिली मे करब। एहि बात के राखि कऽ हम बात समाप्त करै छी। ठीक छै, ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। पिछला डिबेट में जनता के सामने में एक सूचना जारी करबाक रहि गेल छल, चूँकि समय समाप्त भऽ गेल छल, समय से आगा बढ़ि गेल छल और ओ सूचना जारी नहि भऽ सकै छल, नहि भऽ सकल, ओ डिलीट भऽ गेल। ताहि लऽ कऽ ई सूचना हम जनता के समक्ष में राखऽ चाहै छी जे मिथिला टीवी के डिबेट के फंड में दिसंबर महीना में जे आर्थिक सहयोग देनिहार जे हमर मैथिल मैथिलानी छलथि, ओहिमे आदरणीय नीलोत्पल मिश्रा 501, आदरणीय दयाशंकर चौधरी 200, आदरणीय बीरबल यादव 1000, आदरणीय गुड्डू शाह 200, आदरणीय रत्नेश्वर झा 151, आदरणीय किरण झा 1001, आदरणीय रूपम झा 200। ई दिसंबर महीना में मिथिला टीवी के डिबेट केयर फंड में आयल छल। अपने तमाम आर्थिक सहयोग कर्ता और कर्त्री के मिथिला टीवी के टीम के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और आई के डिबेट में अपने सब जे एलहुं ताहू के लेल बहुत बहुत धन्यवाद। बीरबल सर, अपने किछु कहऽ चाहै हम छी? एकटा कहऽ चाहै छी, जतेक आदमी हम निवेदन करब, जतेक आदमी एहिमे जुड़ल छी, कम से कम मिथिला टीवी के जिंदा करू, आगा बढ़ाओ। बिना कहने 1000 टका कम से कम मिनिमम 1000 टका दियौ, 200 सौ चैनल नहीं चलते। किरण बहिन जी भेलथिन हँ, हुनका बहुत साधुवाद दै छियनि। 1-1 हजार हिनको हौसला हेतनि। 200 तऽ नहि भेलै, ओ जमाना लागि गेलै, 47 के और 38 के जमाना नहीं छै। 1000 हिनका 1 रुपया के बराबर छनि। अतेक तंत्र हिनका सम्हारऽ पड़ै छै। कोनो दियौन और खुलि कऽ दियौन, डिबेट में भाग ली या नहीं ली, आ डिबेटर के ज्यादा जोड़ो, बेसी से बेसी, और कहीं समय बेसी लेकिन मैथिली के 1 घंटा के डिबेट रखिए ना, 10-10 आदमी के जोड़थिन, 15-15 आदमी के जोड़ो। हम सब लैपटॉप लऽ कऽ बैसब, नहीं रहल तऽ व्यवस्था करब लैपटॉप लऽ कऽ, लेकिन जोड़ू बेसी बेसी आग्रह रखब। और अपन क्यू आर कोड जरूर शेयर करब हर महीना में, जहिया है तहिया हम अपने के। बिल्कुल बिल्कुल, बहुत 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 धन्यवाद किरण जी, अपने समय निकाल के एलहुँ, एक लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। स्थिति से अवगत भेलहुँ और आई जे मिथिला टीवी के माध्यम से हमरा संदेश देबऽ पड़ल, ताहि के लेल हम एकटा अखनो तक अपना आपके हम महसूस कर रहल छी जे मैथिल में अखनो कतौ ने कतौ अइ जे किछु अइ नीक चीज अइ, ओ नीक चीज जे अइ से अपने सब लग में, अपने सब ओकर उदाहरण छी और अपने सबके देख कऽ प्रेरणा के लऽ कऽ हमसब आगू बढ़ऽ चाहै छी। और अपने सब जे एलहुँ ताहिके लेल धन्यवाद। गुड्डू शाह जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद। बीरबल सर, अपने एलहुँ ताहिके लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। फिर हम अगला डिबेट में अपने सबके आमंत्रित करब। आइ डिबेट के समाप्त कर रहल छी। दर्शक से निवेदन जे एहि चैनल के डिबेट के बेसी से बेसी लोग तक पहुंचाओ और जे केओ डिबेट में आबऽ चाहे छी ओ मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584, एहि पर संपर्क करू। अपने व्हाट्सएप पर लिख दियौ, किछो लिख दियौ, हाय लिख दियौ, हेलो लिख दियौ, नमस्कार लिख दियौ, जय मिथिला लिख दियौ, जय मैथिली लिख दियौ, जय जानकी लिख दियौ, किछो लिख दियौ। मिथिला टीवी के कॉल सेंटर अपने से संपर्क करत, अपने के जोड़त।